जे डॉक्टर काञ्चीनाथ झा किरण लिखलखिन हेँ, तऽ हम बतेलहुँ जे पूराके पूरा अहाँके ग्रामीण जीवनसँ छै। मधुरमनि एकटा जे छै मेहनतिया मजदूरनी छी, जे अहाँके रोपनाइ, कमेनाइ, कटनी केनाइ, ईसब देखलिए ने गाँवमे। तऽ ओ जे छै से मेहनतके बलपर जे छै से ओ अपन परिवारक जीवन यापन करै छै। आओर मधुरमनिके एकटा पति छै मोचन, जे एहिमे विकलाङ्ग छै। तऽ ओ विकलाङ्ग पतिके जे छै से सेवा करैत मजदूरी कए कऽ अपन परिवारके जीवन यापन करै छै। तऽ स्वाभाविक छै, एकटा पत्नी जे अपन पतिके जे छै से पूरा कमाए कऽ खुआबै छै, ओकर सारा मेन्टेन करै छै, प्लस मजदूरी करै छै, मजदूरी कए कऽ खुआबै छै, तऽ स्वाभाविक छै किछु ने किछु जे छै से ओकरा टेंशन रहतै। तऽ तैँ ओकरा जे छै से लोक लपटोरनी सेहो कहै छै। कनि बेसी बाजै छै, टेंशनमे रहै छै तऽ कनि ओ बेसी बाजै छै, तऽ तैँ ओकरा जे छै से लोक लपटोरनी सेहो कहै छै। आ मोचन जे छै से चूँकि विकलाङ्ग छै, तऽ ओ तऽ बेसी मेहनतिया काज तऽ कए नहि पाबै छै। तऽ ओ जे छै से छिट्टा बिनै छै, ढाकी पथिया सब जे बिनै छै बाँसके, से बिनै छै। पहिले पटिया बिनल जाइ छलै मोथीके, से बिनै छै। यानि लुरिगर लोक छै। तऽ ओ अपन जे छै से घरपर बैसल बैसल सभटा काज जे छै से कए कऽ आ ताहि अनुसार दुनू, यानि पति पत्नी, खुशीसँ जे छै से अपन जीवन यापन करै छै। लेकिन मोचन तऽ छै विकलाङ्ग। ओकरा मोनमे एक दिन भेलै जे हम जे छै से मानि लिअ जे पत्निएके कमायल खाइ छी। तऽ ओ जे छै ओकरो कनि टेंशन रहै छलै। एक दिन ओकरा भोजनमे जे छै से लेट भेलै, लेट भेलै खाना बनैमे। तऽ ओ जे छै से किछु कहलकै। तऽ ओतहिसँ प्रारम्भ केलखिन हेँ, जेना देखै छी एहिठाम शुरू केलखिन हेँ। भानस भेलै हँ भानसेटा, 9 टा तीमन सचार लागल राखल अइ, काज ने धन्धा, तीन रोटी बन्धा, दरवाजा पर बैसल बैसल बात गढ़ैत रहता, भानस भेलै, भानस भेलै। मने जे छै से मधुरमनि अपन पति मोचनके जे छै से ई बात कहै छै। तऽ एक कथा, तकर बावजूदो जे छै से दुनू पति पत्नी पूरा जे छै से स्नेहपूर्वक, पूरा जे छै से हँसी खुशीसँ जीवन जे छै से बितबै छै। तऽ बतेलहुँ जे एक दिन जे छै से मोचन के ई भेलै जे हमरा एहि दुआरे लेटसँ ई खाना दैए जे ई बुझैए जे हमहीँ एकरा कमाए खुआबै छी। से नहि तऽ हमरा बुते जे हेतै, मने कलकत्ते चलि जायब, कोनो काज केनाइ नहि पार लगतै तऽ ककरो बच्चेके खेलायब तऽ ओ पैसा देबे करत। मने मोनमे ओकरा जे छै से एहि तरहक बात एलै आओर ओ चलि देलै। सभटा अपन जे कपड़ा लत्ता समेट कऽ ओ चलि देलै। तऽ भोजन जखन भए गेलै हँ, तकर बाद मधुरमनि जे छै से ताकै छै ओकरा समयसँ भोजन दै लए, तऽ ओ जे छै नहि भेटलै। तऽ मधुरमनियो ओकरा पाछाँ पाछाँ ताकै लए जे छै से चलि देलकै। केओ कहलकै जे ट्यूशन दिस गेल। तऽ ट्यूशनपर के खोजमे जखन जाइ छै तऽ रस्तेमे जे छै से मोचन भेट जाइ छै। आर ओहिठाम फेर जे छै से दुनूके किछु कटौज गप होइ छै। कटौज गप यानि दुनू ओ ओ कहै छै जे नहि, हम जे छै से कलकत्ता जाइ छी आ ओतहि कमायब। तऽ ई कहै छै जे हम जे छै से विकलाङ्गके, यानि भिखारीके, ओ कहै छै हम भीख माँगै लए, भीख माँगनाइ तऽ हमरा बुते हैत नहि, हम भीखे माँगब। तऽ कहलकै जे छै से हम भिखारिनके घरवाली कहायब नहि कहायब, तऽ हमहूँ जे छै से चलि जाइ छी, अपन घर दुआरि अहाँ लिअ। यानि एक दोसरके जे छै से जे झगड़ो भेलै हँ, तऽ पूरा दाम्पत्य जीवन जे होइ छै, पति पत्नीके जीवन, ओहिके अन्तर्गत जे छै से छै। एकटा एहिमे सतना माइ किएकि सेहो जे छै से पात्र छथिन जे आबै छथिन तऽ मधुरमणि कहै छथिन जे छै से ई जे मोचन यऽ से बिना कमायल खायवला अहीँके जे छै से कमायल खायवला छै। तऽ एहिके लेल जे छै चूँकि हुनका पतिके ओ कहै छथिन तैँ जे छै से सेहो मधुरमणिके जे छै से खराब लगै छै। तऽ एहि तरहे ई पूरा पाठ जे छै से एकटा एक दोसरके दाम्पत्य जीवन केना जीबै छै, एकटा विकलाङ्ग पतिके रहितो पत्नी कमाके जे छै से केना खुआबै छै आ फिर भी खुश रहै छै, ओकरे पूरा चरित्र चित्रण जे छै से केलखिन हेँ एहिमे। आओर अन्ततः जे छै से दुनू एक दोसरके जे छै से कटाउझ तऽ केलकै हेँ, लेकिन फेर घुरिके जे छै मोचन आओर मधुरमणि हँसी खुशी जे छै से पुनः घरपर जे छै से आबि गेलै हेँ आओर ओहिना जेना पूर्वमे रहै तहिना जे छै से फेर जीवन जे छै से व्यतीत केलकै हेँ। अन्तमे लिखै छथिन, पहिने ई घुमौ। मोचनक मोटरी मधुरमणिक हाथमे चलि गेल। मोचनक पाछू लागल मधुरमणि नहु नहु चालि। केओ जँ कनगुरिया लगा दितै, एक बटोही घुनघुना कऽ बाजल। यानि दुनू प्राणी जे मेल मिलाप भए गेलै आ फेर जे चलि देलकै गाम परके, तऽ चूँकि मोचन नेङ्गराइ छलै तऽ केओ जे छै पाछाँसँ एक रत्ती चुटकी लए लेलकै जे मानि लिअ नाङ्गरके केओ कनि कनगुरिया लगा देतै तऽ ई भटसँ गिर जेतै। वएह अन्तिममे लिखलखिन हेँ, मधुरमणिक ठोरपर हँसी आबि गेलै, पएर झाड़ि देलक। यानि मधुरमणि तखन जे छै आगाँ बढ़ि गेलै आओर मोचन पाछाँसँ फेर घरपर चलि एलै। एहि तरहक जे छै से ई बहुत नीक। आब एहिमे देखियौ जेना लिखै छै कुटौन पिसौन, गुजर बसर, एहन शब्द जे छै से एहिमे पूरा ग्रामीण शब्द जे छै से एलै हेँ। आब एहिठाम अहाँ देखबै अभ्यास प्रश्न छै, प्रश्न प्रश्न छै ने। आब जेना मधुरमणि कथाके लेखक के थिका, के छथिन? डॉक्टर काञ्चीनाथ झा किरण, पहिल प्रश्नक जवाब। आब दोसर छै, सतना माइक बात मधुरमणिके किएक नीक नहि लागलै? एहि दुआरे जे ओकरा पतिके जे छै से सम्बन्धमे आलोचना केलकै ओ, जे ताहि दुआरे सतना माइके बात जे छै मधुरमणिके नीक नहि लागलै। इएह हेतै। तेसर छै, मधुरमणि मेहनतिया छल किम्बा मोचन? मधुरमणि मेहनतिया रहै कि मोचन? मधुरमणि लिख देबै। पाँचम छै, मधुरमणिक प्रत्युत्तर सतना मायके किए छकछका कऽ लागलै? आ मधुरमणि कहलकै जे हमर पति तऽ जे छै से विकलांगे यऽ, लेकिन हमरा बुढ़ारियोमे पीटै नहि ने यऽ। चूँकि सतना मायके जे छै से ओकर जे छै घरवला ओकरा पीटै छलै, तऽ ताहि दुआरे जे छै से ओकरा जे ओ कहलकै तऽ ओहो ओकरा जे छै उल्टा कहि देलकै, तऽ ओ अपन ताहि दुआरे भागि गेल। मधुरमणिक आर्थिक आर्थिक स्थितिके परिचय दिअ। मधुरमणिक आर्थिक स्थिति केहन रहै? मजदूरनी रहै ओ, जे छै फूसके जे घर होइ छै से फूसके घर छलै ओकर। मधुरमणिके जे छै से मजदूरी कए कऽ जे छै ओ अपन परिवारक जीवन बसर करै छलै। पति जे छै विकलाङ्ग रहै। पति जे छै से छिट्टा पथिया पटिया ईसब बीन कऽ गुजर बसर करै छलै, अर्थात आर्थिक स्थिति ओकर की रहै? कमजोर रहै। आब एहिमे छै, प्रमाणित करू जे मधुरमणि एकटा आदर्श गृहिणी एवं प्रतिव्रता नारी छली। तऽ आदर्श गृहिणीके पहचान की होइ छै? जे कोनो ओकर जे छै चाहे ओकरा जीवनमे उतार आबौ यानि या जे छै कमी आबौ, आर्थिक स्थितिमे कमजोरी आबौ, लेकिन दुनू स्थितिमे ओ जे छै से अपन परिवारके बढ़िआँसँ चलबै छै आ हँसी खुशी रहै छै, दुनू दाम्पत्य जीवन जे छै बढ़िआँसँ बितबै छै, ओकरे कहल जाइ छै आदर्श गृहिणी। आ तऽ प्रतिव्रता जे भेलै, विकलाङ्ग पति रहै ओकर बादो ओ जे छै से ओकरा कमाए कऽ खुआबै छलै, तऽ इएह भेलै पतिव्रता नारीके। तऽ आदर्श गृहिणी आओर पतिव्रता नारी छली तकर जे छै से कहि रहलै हँ अथी करै लए। आ मधुरमणिके चरित्र चित्रण करै लए। तऽ मधुरमणि केहन छलै, ओकर आर्थिक स्थिति, ओके मने पतिव्रता रहै, ओ जे छै से मोचनके केना राखै छलै, फेर ओ दुनू प्राणी केना जे अथी रहै, इएह चरित्र चित्रण करै लए कहै छै। आ मोचनक चरित्र चित्रण, तऽ मोचन केहन छलै? विकलाङ्ग रहै, ओकर आर्थिक स्थिति कमजोर रहै, ओ जे छै छिट्टा पथिया बिनै छलै। ईसभ जे छै से जखन अहाँ लिखबै तऽ ई छै मोचनके चरित्र चित्रण। आओर दसममे छै मधुरमणि शीर्षक कथाके सारांश। तऽ सारांश यानि टोटल जतेक हम पढ़ेलहुँ हँ ओकर कममे सार अंश, यानि ओकरा कममे जे छै से अहाँ जे लिखबै 10 लाइनमे पूरा आबि जेतै, तऽ वएह मधुरमणिके सारांश भेलै। अहिना 10टा क्वेश्चन अहाँके यऽ, दसोके प्रश्नोत्तर जे छै से सेहो अहाँके प्रत्येक पाठके जे छै से करबै, भए जेतै ने?